हे चूड़ी लेबै ये हे बड़की छोटकी हे नीक नीक चूड़ी छै चूड़ी लेबै आ, नहि लेब तऽ जाउ कमे बचल छै जाकऽ एम्हरे से घर चलि जाउ चूड़ी लेबै ये ये नवकी कनिया सब ये कतऽ छियै ए नीक नीक हथशंकर छै लाठी छै कमे बचल छै अये निकलू नहि ये ए चूड़ी लेबै नहि लेबै जाइ छियै अगला टोल में देख लै छियै कमे छै बिकाए जेतै ओहो ओ चूड़ी वाला हो ओ सुना ना सुना ना ए एते आवाज देली से तखन से कोन कोहबर घर में बैठल छलहुँ हे पैसा छलियै पैसा ना आदमी आवाज तऽ दऽ दै छै बताउ एते जोर जोर से चिचियाइ छै एतना चूड़ी आनले छौ हो अरे एते नीक नीक चूड़ी आनने छलियै हमर पैसा ना सब ओहि अगला टोला नहि हाय छै हमर पैसा ना आदमी जाना ओतै जे सामने कनि बैठै छियै ने तऽ नीक जकाँ साइज देखाइ छै हाथ के बुझलियै देखै छियै देखियौ सटारी पहिर लै छै बैसू में न बनै छै ई कोन शौक की कहू कनिया न खाय ला पैसा में बने न हवा ला पैसा में बने आगि लै छी खोज आबै छी ने आगि लै छी ओहि लए नहि कोनो दिक्कत लिअ देखियौ ई जे छै से हाथ शंकर छै लहठी छै नवका डिजाइन के कहिया से मनसा के कहै छी रे मनसा हमरा आन दे हाथ से चूड़ी वाला के हाथ नहीं पहिने दै छै ऐ बड़ा सखी मनसा हमर एते सखी है एना नहीं रहा कोनो टोल पड़ोस में देख ले जे कहते कि नहीं मम्मी के नहीं पजेनी अरे छौ हमरा पैठो में दिक्कत होइ छल ताहि दुआरे कनि हाथ राखि देलहुँ और नहि कोनो ओहन नहि छी हम हमर घर वाला ना बड़ा सखी ओ आइ काल्हि के नौजवान के शक के बीमारी भऽ गेलै हाँ, तऽ चूड़ी आने ला कहलियै चूड़ी नहीं आन के देलकै कोनो काज धंधा में लागि गेल होतै अखन तोरा देखलियै याद पड़ि गेलै ओना एगो बात 50 रुपैआ रखने छी अगर नीक जकाँ भाव लगा के पहिरा देबो तऽ मनसा अखन नहि छै पहिन लेबै आ ओ कोनो देखतै कहबै माय जे पठा देने रही से बक्सा में धरि छलियै पहिन लेबै ओहो ई 50 रुपया के तऽ चूड़ी नहि है ई तऽ 150 के देखै छियै दुनू हाथ के पहिरबै तऽ 150 150 रुपया देगा डेढ़ देखियौ सौ तोरा मुँह के तऽ देबे नहि करतौ आ चूड़ी के 150 रुपैआ नहि कोइ देखू मुंह कान के छोड़ू जहिना अहाँ जे अहाँ अपना घरवाला के लेल अहाँ सवित्री छियै तहिना हम अपनो घरवाली के लेल हम सवित्रा छी ठीक छै हाँ ठीक छै ओ बात सब छोड़ू तऽ हम घाटा थोड़ी लगाब अपन अपन पूंजी तऽ ऊपर करबै ना देखियौ अब अहाँके लेल 150 के हम कहै छलहुँ लेकिन 100 रुपया के अहाँके दऽ देब मुंह कान देख कऽ मुंह कान देख कऽ हाँ कनि अहाँ मुंह कान देखाबे तऽ मुंह में छेड़वा नहीं देबो ओ ई बात समझ कनि मनि मजाक चले है गाँव के साथ गाँव के साथ कहै छी ने मजाक कर के औंगली अब पकड़ पकड़ हाथ- सीधा लेबो हंसबै नहि बोलबै नहि तऽ एते धूप में एनर्जी कतऽ से मिलतै मौगी लग हंसिया बोलिया दोसर के मौगी लग हंसिया बोलिया उनी अब रोज रोज वएह मौगी से हंसी बाजी आ एते नीक धंधा करै छी तऽ नीक नीक कनिया के देखै छियै तऽ कनि माय एनर्जी अबै छी माय हल्ला किया करै छी ओ हमर सास बेराम छी चिचियाइ छी लावा ना है तऽ बुढ़िया जाला टैं टैं करे तऽ अरे गर्दन हमरा दबा सास केना नहीं बोला तऽ मुँह हाथ ऊपर कर दो मजाक मजाक लिअ ने लिअ ने, हम अहाँके ई वाला 100 रुपया के लगा देब 100 रुपया 100 रुपया आ ई देखियौ 150 के 200 के बेचलियै एगो बात कहियो कहू। लेकिन तू हीरोए जकाँ लगै छै नहीं सुना ना, एते सुंदर लोग छौ आ 50 रुपया में नहीं दऽ देबो दियाला तऽ लोग फ्रीओ में कत्ता आराम से पैसा ना गिट्टी गाड़ी में गोड़े है तो सब ना ना एत्ता सटवा तऽ बहुत दूर हटा देता हमर से अच्छा छोड़ू हमरा जाहू के है जलखै नहीं केलहुँ है बुझलियै अच्छा कोनो बात नहीं कलौ कलौ नहीं केलहुँ रुपया दऽ दै छी 50 रुपया घाटा लागि जेतै कि ना रात तऽ में ना छी तऽ चलि जा पाइ नहि छी तऽ हम कतऽ से देबो तोरा एक तऽ खाली घर वाला नहि छी चोरा के पहिन लै छियै आ झूठ सच बाज देबै कि गाँव अच्छा चलू छोड़ू अहाँ 70 रुपया दऽ दियौ 70 रुपया दऽ दियौ बात खत्म करू ई वाला लेबै अच्छा अच्छा चलू 50 रुपया नहीं नहीं आखी छियै रहा नहीं जाता देखियौ, ई मुंह में मोटा मोटी वाला बात देबो कपड़ा ई लिअ चलू दियौ बात खत्म करू मनसा गाड़ी लगा आहू के की कतऽ याद चली करब। नहीं जा पहिना दे कनि सेंट ए थूक के थूक थूक के लगबै छहो एहिमे अहाँके थूक नहि लगबै छी तेल माथा वाला लगबै छी ताकि सट जाइ छै तेल में तेल लागल हां अच्छा लाउ ठीक से पहिरावा तऽ पहिरावा तऽ छोड़ दे नहि नहि अहाँ किसी आ गेली आब तऽ अहाँके मुँह देख कऽ हम 50 रुपया में दऽ देली नहि तऽ कोन छिंडी भए के हम 20 रुपया 30 रुपया के सामान नहि छै हाँ, दोसर के कहै सामान छै जे दोसर के सामान अहिना जे है ने से बहुत फ्रीए में लागे हाँ ना आ दोसर के पाइ बुझाइ छै जे रोडे पर फेकल रहै छै गे माय गे अरे कहै छलहुँ कि कनि ओहिमे अरे बाबा डरो होइए मनसा आबै हेतै पेर लिया, पेर लिया। हमहूँ ई सब लफड़ा में नहीं पड़ी, ओहन आदमी नहीं छियै। हमर बहू अपने एकदम हेमा मालिनी से कम नहीं है। आराम से कहै छी। कथी कथी हंसते छ? हां, आवाज हंसते नहीं छी, तेल लगा दै छी, दर्द कम हैत। बाते नहि बुझै छियै भगवान, एहन एहन के आँख सब जे भेट जाइए ने हमरा। बड मोलायम है ई, बड टाइट है ई, बड मोलायम है ई, बड ए टाइट है, रहा बड नहीं दिक्कत। जाता। रे बाप रे बा, रे बाप रे बा, रे रे बहुत पता दुखाइए रे, रे बाप रे बा, ए रे छोरा रे, दादी वाला, फोनी वाला, हाजा वाला, मर्दी वाला, बहुत पता रे, रे चल बरुआ के भाग। लिखी ओए, कथी चले हिया पड़ी? ए ए भाई, तू के कथी चले हिया भाई, हम पड़ी? चूड़ी बेचे वाला कथी छियै। कथी? आय, ए, कथी कथी पहले बता पहले। भाई, बहुत सब पूछा, बहुत सब पूछा। ई हाथ पकड़ कथी चले? हाथ पकड़ के चूड़ी, चूड़ी, चूड़ी भाई। सुन ले उसे पहले। पहले हमर बात सुनू ना। केते दिन तू से बता। आके, सुनू ना, केते दिन से आके कहै छलियै कि चूड़ी आनि दिअ, हाथ खाली छै, तऽ अहाँ नहि आनि देलियै ने, तऽ 50 रुपैआ चलियै, तऽ हम कनि पहिर लै छी, गाँवमे बेचायल छै। एक हफ्ता जाय देलियो हो। आज पहले जो दू दिन, दू तीन दिन बड़का नयका चूड़ी पाइ दिया ना। कहाँ पाइ गेलौ? ए, पाइ दिया ना। केते दिन से कहै छलियै। भाई जी, चूड़ी पहने आगे बहू के। भाई, कहाँ से लो? 50 रुपैआ गेल रहियै तऽ मैं देने। वो तो हम छोड़बो नहीं ऊपर बाप रे। भाई, पाइ दो ना, हम जाई यार। भाई, ई कथी चलै छै? ई कथी चलै छलै हाथ में? आय, ई हाथ में के कथी चलै छलै? भाई, किछु नहि। आय, आय, रुक पहिले, रुक पहिले, रुक पहिले। भाई, पाइ दो दो ना, ता घर में भेजिया। पाइ दो दो ना, हम बहू कथी के पाइ पहिले? भाई के चूड़ी पहने लिए तै के पाइ। कथी के पाइ? भाई, ई गलत बात है, ई गलत बात है, ई गलत बात कथी है। कथी गलत बात है? आय, गलत बात है। ना ना, सुन पहिले। नहीं भाई, ई बात ठीक सुन नहीं। पहिले। अरे भाई। तू एक मेरे पूछ बे। अरे तुम कमा। अरे बा हाथ में हाथ बना के तेरा चूड़ी पहना है। आज तो छोड़ उसका भी साला आज टप में जाना, गाँव में टपना नहीं, देख लेंगे। आज मगुआ को भी नहीं छोड़ेंगे। निकल तू घर से।